कहै छली जे बझनिया के निकाल घर से, ओकरा से धिया पुता नहीं हुआ वाला छौ, कुल वंश नहीं चलतौ। ओ बोलिए नहीं सकै छै। आहा, कहलकै ये कि एक ढाकी बेलपत्तर आ ललका फूल लेके चढ़ा दहु। बाबा रे, नीक जकाँ रहिया बेटा। की आ ठीक छै, हम करै छियौ गप। हिनका फोन छलै? हँ, हिनका फोन छलै, हमरा बेटाके फोन छलैया। की कहै छै? कहै छली जे बझनिया के निकाल घर से, ओकरा से धिया पुता नहीं हुआ वाला छौ, कुल वंश नहीं चलतौ। ओ बोलिए नहीं सकै छै। आहा, कहलकै ये कि एक ढाकी बेलपत्तर आ ललका फूल लेके चढ़ा दहुन बझनिया के। अहाँ अपना मन से बजे होबै। मन नहि से बोल बजै सकै छी। अब ये फोन लगबै छी। पूछ लिअ। पूछ लिअ। हेलो रे, अहिना रहबै तू? ई मौगिया लोल पर लोल नहीं बैसाबै छौ। हाँ हाँ, तऽ हमरा पर छोड़ले है ना माय के, जे तोरा मन होइ छौ से कर, जे नीक बुझाइ छौ से कर। तऽ हमरा इएह बुझाइ छौ। कथी फेर हमरा पारा नहीं गरम कर, माथा के फीता नहीं उतार, से कहि दै छियौ। बेटा छै, बेटा जकाँ रह रे। बियाह दान तोरा काला कैलियौ जे घर में कनिया अतौ? हाँ, हमरा पोता पोती है, तेल लगा गरतर खींचा जाए पोखर में आ सारा दुआ। तू कहै छै कि धिया पुता लऽ के की होतै, जहिया लिखल होतै तहिया हेतै। हम किछु नहि जानै छियौ। तो आ एकरा की करै छी, एतऽ से विदा करै छी, चलि जेतै बाप महतारी लग, आ नहि तऽ हम दोसर उपाय लगा देबौ। बेटा, हमरा पोता पोती चाही और किछु नहि चाही। रख, हम बादमे गप करै छियौ तोरा से। सुन लेलियै की कहल? सुन की लेलियै? बेटा के गार्जियन हम छियै, हम तो नहीं छै। हमर बेटा अखन अपनो गार्जियन नहीं छै। बुझले? हम एकटा अहाँके बात बेटा बियाह करके कि अहाँ बियाह करबै एकटा हमरा? बात कह मौगिया। हाँ। कोनो औरत के आइ तक नहीं देखलही है जेकरा धिया पुता नहीं होता है, जेकरा से कुल वंश नहीं चलता है, ओकर सास ससुर ओकरा हाथ पर तरहथी पर रखने होय? नहि, ओकरा मारि देतै, फांसी लगा के जहर खिया के मारि दै छै। से मारि करै नहीं छै। देतै तऽ ओ अपन रास्ता देखतै, ओ अपन हिले लागि जेतै आ मनसा के फ्री छोड़ि देतै कि दोसर बियाह कर, कुल वंश तू अपन चलो, कहुना कह के बच्चा धिया पुता जन्मो। हिंदू धर्म में हाँ? कभी नहीं होइ छै। ए समझलियै ने? नहीं होइ छै? नहि। तोरा कहने हाँ। तोरा कहने नहीं होइ छै। है, घर छोड़ के तू जेबे कि नहीं जेबे? किया जेबै हम घर तो छोड़ के? जेबे तहने छोड़ा अतै एतऽ। किया अभी अइतै? किया नहि आ अइतै? छोड़ा एतऽ अतै, ओकर दोसर बियाह हम करब। अहाँके कहल आ लोन नहीं बदल सकल छौ, झाड़ू से झाटा लगबो अपने। बाँझ छै, बाँझ गे। रहिते बाँझ ना तऽ की? लक्ष्मीनिया की रहिते छी? ना तऽ घर में कदम रख ले आ हमरा भर कोरा के पोता पोती देने। हाँ, तुरंते समझ हो जेतै। से तऽ कुलक्षणी छै भैया काटनी तो बबुआ चिमौनी तो मरियो नहीं जाइ छै, न जाइ न जाइ छै। तऽ से की बुझै छै तोके? हाँ, बाँझ मौगी के घर में हम रह देबो तोरा? हाँ, हम उ सास नहीं छी जे हमरा भात दाल आ घिउरा के तरकारी देबी बिना मिरचाई के त हम सट सट खाबा उहा कहबै हम तऽ बड़ा नीक छै सुतले छियै बझनिया जे अहाँ पुतो, मरबै, सुतबै, हम बड़ा चलि जेबै। नीक छै बझनिया पुतो। हम उ छी के मारबो तोरा। की बुझै छै तोगे? है है, निकल निकल एतऽ से। हम नहीं करबै। की करबै? कतौ हम नहीं मगिया करबै। तोरा। की करबै अहाँ? नहीं मारबै ने? निकलबे। मारि दिया देख, मंजूर छै, हम जेबै 2 नहि घर घंटा के छोड़ि। मोहलत दे रहल छी। अहाँ 2 घंटा या 4 घंटा? 2 घंटा के मोहलत दे रहल छियौ। मोटरी गठरी उठो आ चलि जो, एही में तोहर भलाई छौ। न तऽ अबै छियौ ने तऽ तोर ऊ हालत करबौ जाय तक कोई बाझिन के नहीं भेल होतै, बुझले? तोरा कुट्टी कुट्टी काट देबौ। अगर चलि गेलै तऽ ठीक छौ, नहीं गेलै तऽ तोरा कुट्टी कुट्टी फसुल से काट के लहसुन के बोरा में राख के कतौ भसा देबौ, बुझले? आबि रहल छी, निकल जइहे। हम नहि जा सकै छी। हिनका कहलियै हम चलि जइयै। जाइ छी खेत देखै लए, बहुत दिन देखला भऽ गेलै बकरी चरवाहनी सब। ये ये भौजी। की यौ बौआ, की हाल चाल छै? ठीक छी? बढ़िया छी, अपन बड़ खुश कहू। छी। की बात छै? हमहूँ ठीक खुश छी। की रहू न, खुश रहऽ पड़ै छै। कनी जाइ छी खेत देखै लए, बुझलियै? ओ। बकरी सब देखै छियै, आबि कऽ एहि बेर के सबटा चरि लै छै ओ धान रोपेबे केलै। अहाँके जे खुशी नजर आबैया ओ तऽ बुझियौ लोकके देखबे दुआरे खुशी रहै छै, लेकिन मेन मुद्दा छै दुख की यऽ, हमरा कनियाके बाल बच्चा नहि होइ छै। ओ। बहुत परेशानी आ माय रोज रोज ताना मारे है कि तोर बो बझनिया हो तऽ ई हो तो कहीं नैहरा चलि जेतौ, छोड़ि दे, दोसर बियाह कऽ दै छियौ। दोसर बियाह केना करब? वएह सएह बुझियौ तऽ कोनो उपाय नहि है? अहाँ कोनो कोइ कहै छल कि अहाँ किछु जानकार छियै कहीं बतैती। देखियौ, अहाँके तऽ बियाहके तऽ कोनो ज्यादा दिन नहि भऽ गेलै से। तऽ 2 साल कनी भेलै। तऽ 2 साल बियाहके भऽ गेलै तऽ बहुत दिन भऽ गेलै यौ। देखै छियै, 5-5 सालके लोकके धिया पुता। जमानामे 10-10 साल पर धिया पुता होइ छलै, तऽ आब बड़ तऽ 5 साल नहि तऽ 2 साल भऽ गेलै, कोनो ज्यादा नहि भऽ गेलै। से हमर माय नहि ने बुझै छै, हम ने बुझै छियै हम। सुनू। हँ। एक जग मतलब ओझा भक्ता से देखाबऽ चाहै छियै कि डॉक्टर वैद्य करऽ चाहै छियै? जहाँ ठीक भऽ जाय, जहाँ से यानी कि बच्चा भऽ जाय। बच्चा भऽ जाय, वएह ने? हँ। तऽ देखियौ, डॉक्टरो छै आ अहाँके ओझो वैद्य छै, तऽ अहाँ दुनूसँ देखैयौ। जतऽसँ भगवान दऽ देथिन, नीक बात छै, छै कि नहि छै? हँ। अगर भऽ जेतै तऽ यदि ओझा वैद्यके देखेने भऽ जेतै तऽ चढ़ौना जे कहऽ से जाकऽ चढ़ा देबै ओहिठिन। डॉक्टर के देखे नहि हैत तऽ दवाइ बीरो जे हेतै से करा दियौ। दुनू तरफ से देखा दियौ। अच्छा। बुझलियै? ठीक छै। अहाँके कोन अच्छा लगैया, जेना ओझा वैद्य की डॉक्टर? हमरा दुनू। जब अहाँ एते कबूलता में छियै या माय कहैया ओकरा छोड़ि दियौ, दोसर बियाह कऽ दिअ, तऽ घर में कल्लह पैदा करै छथि। ओहो औरत हेथिन, औरत के कदर ओहो जानथिन, तऽ नहि जानै छथिन। तऽ हम अहाँ की कहि रहल छी, अहाँ दुनू तरफ देखा दियौ, बुझलियै? ठीक छै। दवाइयो भौजी, चालू कऽ तऽ दियौ। हम मम्मी से बात करै छी। अच्छा। तऽ अहाँ से मिलै छी, कहाँ केना की करै छै। ठीक छै, हमरो सबटा बकरी वाली सब ठीक, चलि ठीक जेतै। छै। बुझलियै? एहि दुआरे जाइ छी। की भेलन? कथी लए भन बनाइ छथिन? कथी लए बन बनाउ? जा मुँह बिना कान। दुखे के लोक कहरै छै। तऽ कोन दुख भऽ गेलन, कहथिन तब ने लोक बुझतै। अंतर्जामी दुर्गा तऽ नहि छियै जे बुझि जेबै एनाहिते से। हमरा कहतै। बेटा से छोट छोट छौड़ा सबके टोल पड़ोस में बियाह भेलै तऽ दूटा बच्चा छै। ककरो साले साले भेलै तऽ तीनोटा छै। आ हमरा ई बझिनिया पुतोह के एकोटा होइए नहि रहल छी। आँ, तऽ ई बाज के रख के की हेतै, से ने कहू। एगो बात कहौ तऽ, ओकरा जे बाँझ कहै छथिन से बेटा कते दिनसँ नहि एलनि से पहिले कहू। आँय, तऽ तीमन तरकारी छियै जे बाड़ीमे फड़ै छै कि बेटा एतन? तहन इहो औरत छथिन, हमहूँ औरत छी, ओहो औरत छै, से पहिले कहू। साल भर पर तऽ अयबे करै छै। साल 15 भर दिन पर रहबे अबै करै छै। साल भर पर अबै छै, लिखल रहै छै तऽ एको दिनमे बच्चा भऽ जाइ छै। जरूरी नहि छै जे सब दिन रहनाइ छै। ना। से हमरा पहिले कहू। बुझाइए ई बाँझे छी, एकरा से कुलवन समन नहि चलऽ वाला छै। आ कहै छियै गे, धोछी के जलमल सौतीन के बेटी, कतौ चलो जो, मरि जो, धंसि जो, मतलब कतौ जहरो माउर खा के पड़ि रहितियै तऽ कहितियै मरि गेलियै तऽ द्वितीय द्वितीय के कलंक लागैत हमरा बेटा के। लेकिन नीक घर में बियाह दान भऽ जैतियै, हमरा कुल वंश चलैत कि नहि चलैत, पोता पोती हेत कि नहि? दोसर के सपना बड़ देखै छथिन जे दोसर आबे घर में, लेकिन ओकरा नीक बनबै के कोशिश नहि करै छथिन। डॉक्टर वैद्य से देखेथिन से नहि देखथिन, ओझा भक्ता से देखेथिन से नहि देखथिन, देखेथिन आ दोसर औतै, मतलब मरि जो कटि जो, ओ मरि जो कटि जो, तऽ बड़ दोसर के बेटी मरि जो जेतै कटि जेतै तऽ नीक लागतन? जे छौड़ा के आँय? बजा के हम दोसर बियाह कऽ दितियै से धोची के जलमा सौतीन के बेटी घरो से नहि निकलै छै आ न मरै छै धसै छै। तऽ केना घर से निकलि जेतै? जकरा बियाह कऽ अनने छथिन ओ उड़हर के भागि जेतै, मरि जेतै कटि जेतै, केना मरि जेतै कटि देखू, जेतै? एहिना हमरा आँय? माथा पर ना तांडव भऽ रहल है। अहाँ अहाँ ई घी मार लगाबे वाला बात नहि करू, से कहि दै छी। कांडव होइ छनि कि तांडव होइ छनि, एकर मतलब नहि छै। लेकिन कहै छथिन घर से भागि जाओ, जहर माहुर खा लो, ई कोई हता नीक बात बाज के कहतन? से कहत। बाज के कतौ गुजारा नहि छै, कतौ नहि। अरे, बेटा के बजाबो, डॉक्टर वैद्य कराबो, ओझा भक्ता कराबो, तब जे नहि हेतै है, तकर बेटा बाद के बेरी बेरी कहै छी बेटा के बदलू, बेटा के बदलू, अहूँ के हमरा के खियेबै? जे कमा के खियेबै तऽ कहू। अहीं कमा के खियेबै हमरा बेटा के आ पुतोह के? तऽ संगे लऽ के जेतन कि ने? संग में रहतै कि ने? ई बाज छै सौतीन के बेटी। हँ, हम नहि बाँच रखबै छै। एकरा। अपने कहने, हिनके कहने बुझलखिन जे बाँच छै, 100 दिन के बेटी कहै छथिन। अहाँ झगड़ा लगाबै लगाओल छी। छथिन। अहाँ जखन झगड़ा लगेने फिरे छै। हिनका कहने, अहाँ हिनका हमरा अंगना में से नहि झगड़ा जायब। लगाओल छी, अहाँ जुआन हमरा समाज अंगना में नहि के जायब। हमरा नहि तऽ उल्टा सुल्टा हमरा पुतोह के साथ जायब। आ जहिया बालू पड़ि जायत तहिया हम ससारा लागब, से कहि दै छी। बढ़िआँ से सब बुझलियौ। हेलो, हँ माय, गोला छी। नहि, काने नहि छियै। हमर सास कनि बात कहलकै ने, ओहि चलते मुँह फुलल। हँ, तू जानै छी ने, 5 साल बियाहके भऽ गेलै, अभी तक बाल बच्चा नहि होलै। कहै छै देखाबो लए डॉक्टर सबसँ तऽ नहि देखबिही। नहि, हम नहि अयबो माँ। एते गाली बात दैत रहै छै ने, किछु कहैके नहि मोन होइत रहै छै। जहर खा लेती रह, मरि जैती रह, सहिए कहै छियै। नहि नहि, मान कुछो नहि बोलैत रहै। नहि, हम नहि अयबो तोरा यहाँ, कहियो नहि आब। ठीक छौ। सब बाँझे बाँझे कहतै, केना कतौ भेलै हन? की भेल? किया घर में जाइ छियै? की हेतै काका, देखथुन, ई जे हिनका करिया छनि। हँ, खरीदबा। हँ, करिकबा, ओहो भेंट भेलै हन तऽ कहै है कि जे देखियौ भौजी, हमर कनिया बाँझ छै। आँय, से हमरा माय बाँझ, 2 साल बियाहके नहि भऽ गेलै, बाँझ भऽ गेलै। आँय? के करिकबा होइ छै? हँ, करिकबा कहै छै। तऽ ओ कहै है डॉक्टर वैद्य केना की छै से हमरा देखा दियौ। ओ टेंशन। दोसरमे एतऽ एलियै हन तऽ ई ललिया जे छनि, ओहो ओकर बेटा तऽ घर पर नहि रहै छै। सब हम जानै बहुत दिन से छथिन। बाहर सुनै छी बाहर आँय? बहुत दिन के अपन बाहर से एक साल दू साल पर आबै छै बेटा रहतै तहन ने ओकरा पुतोह के धिया पुता हेतै तखने ने बाल बच्चा हेतै, आँय? हँ। कतौ से अनेरुआ धनेरुआ तऽ नहि लऽ नहि लऽ अनतै। आ एकर बाद देखथुन डॉक्टर वैद्य करतै तऽ से सब ने दोसर से हम बेटी के बेटा के दोसर बियाह करब एकरा घर से भगा देबै जहर खाय ला कहै छियै माहुर खाय ला कहै छियै मरियो नहि जाइ है भागि नहि जाइ है कतऽ भागि जेतै ओ कनिया से कहाँ भागतै तऽ गाँव घर के लोक बेटा के छैहे नहि आब ओकर अथी बच्चा कहाँ आँय? कहतै तऽ उचित बहैत जे गाँव घरक लोक के हेतै तऽ ई जे हिनका हम कहै छियनि हिनका जे नीक लगतनि से तऽ हमरा कहथिन कहबे करबै कहथिन नहि आँय? आ ताहि लए जे हिनका से हम झगड़ा करियनि तऽ हमर बेकूफी अछि कि नहि आँय? बुझलियै ने तब आ तकर गलती बात बाद- ओ बात छै अहाँके से झगड़ा करिया से आ तकर अहाँ बावजूद नीक बात देखै कहै छी। छी ओकरा आ तब आँय? जे से अहाँ झगड़ा करिया आ तब हमरा से लड़लै हन खूब की कहै छियनि गलती बात है आइ काल्हि सही दुनिया भऽ जाय वाला छै कतौ गलत कहियो तऽ हमे हम मिला दे तऽ हमरा सबके उ आब बताउ। ककरो कहबै तऽ उचित बात कहबै चाहे गारि पढ़ै आ जे करै 4 साल 5 साल से बेटा आँय? हुनकर बाहर है आ वएह तब ना। कहे बच्चा बच्चा घोसे तऽ किनका में गलती गलती हुनका अपने खुद अपने वएह ने कहलियै लड़का के बोलाबो तऽ कहै छै पाहुना अहीं रखो कमा घर कऽ पर खिएबै बेटा चलि औतै कमा कऽ नहि खिएबै तऽ संग लागल लऽ जाउ अपन लऽ जाउ। संगे मे रखतै रखथिन तब ने बुझतै जे तब ने बाँझ छै बुझतै कि बाँझ कथी की छै है आँय? तो अपने छी कहाँ बाहर अपने घर पत्नी घर पर कहाँ से दे बाल बच्चा आ तब कहै ओ बाँझ भऽ गेलै बाँझ भऽ गेलै ओकरा भगा दही घरसँ कोइ कहतै जे भगा दही ना न, ठीक छै काका सुनत ने हमरा कनि काज अछि बुझलखिन ठीक। तऽ जाइ छी ओतै जाउ अहाँ तऽ नीके बात कहलियै ना वएह बताउ ने से कहत ओ नीको बात कहै तऽ लोक की भेलै नहि भेलै छोटकीके से नहि जानि आँय कहीं किछु केम्हरो से अबै छी तऽ ई बझनिएके नजर पड़ि जाइए केम्हरो से अबै छी तऽ बाप रे बा एते समझेने छलियै कि चलि जो चलि जो ये जान प्यारा नहीं छौ तोरा अहाँ बाजिन बाजिन किया कहैत रहै ना छियै तऽ की कहियौ हरला के माय कहियो डॉक्टर से आँय? अहाँ देखा देलियै होरला के माय, लक्ष्मीनिया के माय। आँय आँय? जे अहाँ कहैत रहै छियै बाजिन बाजिन जे हमरा सबके कोन डॉक्टर देखलक कोन ओझा भक्ता देलक जंतर मंतर हमरा में खराबी छै कि अहाँ के बेटा में खराबी छै कहियो देखलियै अहाँ तोरा में खराबी छौ फेर खबरदार जवान नहीं लड़ो हमरा बेटा में कहियो खराबी नहीं भऽ सकैए से कहि दै छी हम तोरा कहियो नहि खराबी हो बुझले तोरा कहै छी घर से निकले ला किया नहीं हम निकले किया छियै जेबै तू? घर से अहाँके बेटा हाँ? कहै छै कि घर से चलि जाए ला जे हम चलि जइयै जिया कहते तऽ ने हम चलि जेबै हँसते हँसते हम चलि जेबै तो घर से नहीं निकलबै नहि एना कभी नहि जा हाँ? सकै छी अच्छा हमर बेटा कहतौ तऽ निकलबही हाँ। आ बेटा के गार्जियन हम ओकर माय छी तऽ नहीं जेबही तू नहि अहाँ पर हाँ? नहि छी अहाँके बेटा पर छी ओ जाता तऽ तोहर मरला हवा आई एतऽ से तू की जेबे महारानी सब दिन के बेटी आई तऽ तोरा स्वर्ग आ नर्क सब सब पता लग जेतौ हाँ। तोरा तऽ सब पता सब पता लग जेतौ। एना इम्हर इम्हर तू एम्हर इम्हर तोरा एना एना हम छोड़ देबो गे धोछिया एना हम तोरा छोड़ देबो एना छोड़ देबो तोरा नहि माय नहि नहि माय आगे गोर लागै छै हमरा गोर लग के की फायदा भेटऽ वाला छै? माय हमरा आगे गोर गोर लग के हमरा हमरा बात गोर समझ की फायदा भेटऽ वाला छै तोरा समझ की बुझै छै तोरा अरे बाप रे ई की कर रहल छी हमरा बहिन के साथे हैं ई कथी कर छी बहिन किछु नहि खाना पीना समय से नहि खाइ छी ने ताहि लेल इहे द्वारा हमरा बहिन के बियाह केने छली यहाँ के घर में कि दिन रात माल गोरु नहात पिटबै हैं इहे द्वारा हम बहिन के कन्यादान केने छली यहाँ के बेटा के साथे मालो गोरु पालै छै ने लोग तऽ ओकरा आशा लागल अछि आब से दूध के आ बछड़ा बछड़ी के ई बाँझ के कोनो गुजारा नहीं हमरा घर में लऽ के चलि जाउ लऽ जा लऽ जा लऽ जाइ सुखलैया के नहीं तऽ कहीं नजर करबा तऽ मुँह में मुँह देबो बहक पोता चल चल तू एकरा देखाइए दै छियै आ थाना पुलिस कोर्ट कचहरी के नहि चक्कर एकरा हम करबा देलियै तऽ कहतै कि हमरा की करू चल वाह, सब गर्मी हम थाना अहाँके साथ पुलिस। कऽ दो सब गर्मी वाह, एकटा ले जा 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 बेटा के दोसर बियाह कऽ देबै आ कहै छै होरी बाबू पोता पोती खेलबै साल भर के अंदरे में की सोचै छै तू बाप रे 1.5 लीटर दूध पिए छलै से सुखल बिराई एहने मुँह डोलबै छलै न कहै छै आ के सब मुकदमा हमरा समझबै छै तोरे रे एगो आरी ला एगो डरेर ला तऽ 8 साल से केस लड़ै छी हमर कोनो थाना फौजदार तऽ किछु करबे नहि कलकै सबके मुँह में हक के रख देबै।